प्रिय बंधु, हम मधुकर नेटके गड़बड़ी दुआरे समय पर प्रस्तुत नहि कऽ सकलहुँ। लिअ, आब प्रस्तुत कऽ रहल छी। हमर एहि कविताक शीर्षक अइ कविता। सुनि कऽ हृदय आ कान जुड़ाबै से थिक कविता। पढ़ि कऽ तुरते अर्थ बुझाबै से थिक कविता। प्रेम सरस श्रृंगार बढ़ाबै से थिक कविता। विरह कनाबै, हिय तरसाबै से थिक कविता। कर्ण प्रवेश करैत हँसाबै से थिक कविता। आ सुनिते करुणा नोर बहाबै से थिक कविता। हियमे साहस जोश बढ़ाबै से थिक कविता। चित्र देखा के घृणा कराबै से थिक कविता। हृदयमे स्नेह ममत्व जगाबै से थिक कविता। साहस धैर्य आ शक्ति जुटाबै से थिक कविता। पढ़ि सुनि भाव आ भक्ति बढ़ाबै से थिक कविता। मानवताकेँ पाठ पढ़ाबै से थिक कविता। भटकलकेँ सन्मार्ग देखाबै से थिक कविता। आ सत्य झूठके फर्क सुझाबै से थिक कविता। अतिशय चंचल चित्तक गतिरोधक थिक कविता। सहज सुलभ स्मरणक थिक मतिबोधक कविता। चिंतन बीजक अंकुर मनक कल्पना कविता। हृदय भाव अनुभावक सुभग अल्पना कविता। उपदेशक कटु औषधि केर मधुपाने कविता। मनसिज सरसिज के मधुमय मुस्काने कविता। हृदय तंत्री केर मंद मंद झनकारे कविता। आ विधिक सृष्टि सम रचब सुभग संसारे कविता। वेदन शोषण उत्पीड़न केर दर्शन कविता। प्रीत रीत नवनीतक करबे मंथन कविता। शांतिक सौरभ महाक्रांति उद्बोधन कविता। आ विविध विषय केर ज्ञान भ्रांति संशोधन कविता। सुधाधार केर सार गागरक सुन्दर कविता। आ लहरि सागरक पुष्प परागक मधुकर कविता। लहरि सरागक लहरि सागरक पुष्प परागक मधुकर कविता। अगला।